Mithila के कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी अछि जानकी एफ.एम. 106 मेगाहर्ट्ज। अछि जानकी एफ.एम. 106 मेगाहर्ट्ज। अछि जानकी एफ.एम. 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। आगामी चैत 1 गते से शुरू भ रहल एसएलसी परीक्षाक लेल जिला शिक्षा कार्यालय धनुषा केंद्र सभक निर्धारण करऽ के काज कलक सम्पन्न। 4 सूत्रीय मांग ल शिक्षक सभक रिले अनशन आइ सेहो रहल जारी। महतई के गौशाला से हाथ हथियार सहित 2 गोटे पड़ल पकड़ाव। रथटक चंदगापुर में यौन व्यवसाय फस्टायल। महतरी में एक महिला ऊपर डायनक आरोप में मारपीट, बेटी के विवाह रुकल। आ भारतक कोलकाता स्थित व्यस्त बाजार में आगि लगी 17 गोटे की मृत्यु। आगामी चैत 1 गते से शुरू भ रहल एसएलसी परीक्षा के लेल जिला शिक्षा कार्यालय धनुषा केंद्र सभक निर्धारण करऽ के काज सम्पन्न कलक अछि। धनुषा जिला शिक्षा अधिकारी शंकर गौतम से प्राप्त जानकारी अनुसार एसएलसी परीक्षा के लेल एहि वर्ष धनुषा में 33 टा केंद्र के निर्धारण कयल गेल अछि। एहि वर्ष नियमित तरफ 9,347 एग्जाम तरफ 2,346 परीक्षार्थी सहभागी भ रहल जिला शिक्षा कार्यालय धनुषा जनौलक अछि। प्रत्येक केंद्र में एकटा केंद्राध्यक्ष एवं 2टा सहायक केंद्राध्यक्ष नियुक्त करा के संगे प्रत्येक 30 परीक्षार्थी पर एकटा परीक्षा निरीक्षक निर्धारण कयल गेल कार्यालय स्रोत जनौलक अछि। परीक्षा केंद्रक नामावली विषय में संपूर्ण विवरण किछु दिन भीतरे में सार्वजनिक कयल जेतै कार्यालय के कहब छैक। परीक्षा के मर्यादित एवं व्यवस्थित तरीका से सम्पन्न करबाक लेल हाल ही में परीक्षा नियंत्रण कार्यालय द्वारा परीक्षा आचार संहिता कड़ाई के साथ पालना करल जेतैक कयल जेतैक शिक्षा अधिकारी गौतम उल्लेख कयने छलखिन। एहि बरखक एसएलसी परीक्षाक संपूर्ण तैयारी पूरा भ चुकल एहिसँ पहिने परीक्षा नियंत्रण कार्यालय सानोठी बता चुकल अछि। विभिन्न 4 सूत्रीय मांग सहित आंदोलन कर रहल पीड़ित राहत शिक्षक हकित संरक्षण समिति रिले अनशन आइ दोसर दिन सेहो जिला प्रशासन कार्यालय धनुषाक आगा जारी रहल। अपन मांग पूरा करबाक लेल 14 आ 15 गते जिला प्रशासन कार्यालय के आगा समितिक अगुवाई में धरना देने शिक्षक सब काल्हि से रिले अनशन शुरू कलक अछि। समितिक अध्यक्ष सुमित्रा यादव देने जानकारी अनुसार आइ भिनसर 8 बजे से रिले अनशन कयल गेल छल। महतरी गौशाला से पुलिस हाथ हथियार से 2 गोटे के पकड़ाव कलक अछि। आइ बेरिया 1 बजे स्थानीय 0 माइल चौक में पुलिस चेक जांच के क्रम में गौशाला गाविस वडा नम्बर 9 के उमेश राम आ वडा नम्बर 2 के प्रमोद कुमार शाह के एक थान नलकटुआ सहित पकड़ाव कयने छल। पकड़ाव पर दुनू गोटे के इलाका प्रहरी कार्यालय गौशाला में राखि थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी निरीक्षक जयनारायण यादव जानकारी देने छलखिन। प्रहरी कार्यालय गौशाला मंगल दिन मात्र एक विज्ञप्ति जारी क 35 दिन भीतर अवैध हाथ हथियार बुझाबय लेल सब सबके अनुरोध कयने छल। रथर जिलाक होटल तथा लॉज सभक संख्या बढ़ल लगले ओहि क्षेत्र में विकृति सेहो बढ़ैत जा रहल अछि। रथर के व्यापारिक बाजार चंदीगापुर किछु होटल तथा लॉज सब में यौन व्यवसाय फस्टा रहल स्थानीय सब उपराग व्यक्त कलक अछि। चंदीगापुर स्थित इलाका प्रहरी कार्यालय नजदीक रहल एक होटल तथा लॉज में दैनिक यौन व्यवसाय भ रहल बादो प्रहरी प्रशासन एखन धरि अपना सबके कोनो जानकारी नहि रहल बतबैत आबि रहल अछि। यौन व्यवसाय में अंदाजे 15 से 45 वर्ष उमेर सबक महिला सबक संलग्नता रहल बुझबा में आयल अछि। स्वास्थ्य मंत्री राजेंद्र महतो अदालत के केहनो निर्णय अलावादो आगामी चुनावी सरकार के नेतृत्व प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में हता बतौने छलखिन। सरलाही के लालबंदी में आयल पत्रकार भेंटघाट में महतो वर्तमान राजनीतिक निकास के लेल चुनाव एकमात्र विकल्प भेला सँ दल सब मिलाकऽ बाधा अड़काव हटाबऽ के लेल राष्ट्रपति के आग्रह करऽ पड़ऽ के बतौने छलखिन। एक दोसर प्रसंग में ओ जनकपुर महाधिवेशन के बाद अपन पार्टी समावेशी पार्टी भऽ चुकल दावी समेत कयने छलखिन। महोत्तरीक डामी मड़ई गाविस चारि की एक महिला अपना ऊपर डाइन के आरोप में अमानवीय व्यवहार भऽ रहल जानकारी प्रहरी में कला बादो सहयोग नहि पौलाक बाद बेटी के विवाह रोकऽ पर बाध्य बनल उफराक व्यक्त कयने छली। पड़ोसी नरेश यादव के नरेश दास के 1.5 बरखक पुत्र के मृत्यु पोखरि में डूबि कऽ भेल रहितो अपना के डाइन के आरोप लगाबि कऽ मारपीट कयने पीड़ित 45 वर्षीय कारी दास बतौने छली। दास के 7टा बेटी मात्र भेलाक कारण दोसर के बेटा ऊपर डाइन के मंत्र लगाकऽ मारिताल आरोप पड़ोसी सब लगौने छैक। जिला प्रहरी कार्यालय में निवेदन देने 1 महीना बीत चुकलाक बादो कोनो कार्रवाई नहि भेला सँ अपने भयभीत भऽ कऽ अधिकार कर्मी सबके शरण में पहुंचल पीड़ित दास के कहब छलनि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय दास के निवेदन ऊपर छानबीन भऽ रहल जनौलक अछि। अवैध मदिरा सहित एक महिला के पुलिस पकड़ाव कयलक अछि। आइ भोर रौतहट जिला गामी चंदीगाहपुर 2 निवासी 45 वर्षक शैली माया तमांग के पकड़ाव कयल गेल अछि। शिवनगर महमदपुर सँ 30 लीटर अवैध मदिरा सहित ओकरा पकड़ाव कयल गेल पुलिस जनौलक अछि। गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार सब विकल्प के विफलता के बाद प्रमुख राजनीतिक दल समय भेल सहमति सँ अंतिम विकल्प के रूप में प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार बनऽ लागल बतौने छलखिन। मोरंग के विराटनगर में आइ विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत ओ पैघ विवाद के बीच सँ समस्या समाधान करऽ ई विकल्प आयल बतबैत देशक जटिलता के समाधान करऽ आ निर्वाचन कराबऽ राजनीतिक दल सब बहुत संयमता अपनौने बतौने छलखिन। मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष होरल गच्छेदार प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में सरकार नहि बनाबऽ धरि विरोध कऽ रहल कानूनी व्यवसाय संविधान सभा संविधानविद सब संग सेहो परामर्श भऽ रहल जानकारी देने छलखिन। नेकपा डैश माओवादी के सचिव देवप्रसाद गुरूङ प्रमुख चारि दल फेर देश में राजतंत्र लाबऽ चाहि रहल आरोप लगौने छलखिन। गुरूङ दलीय घेरा सँ बाहर जाकऽ स्वतंत्र न्यायालय के प्रमुख के चुनावी सरकार के प्रमुख बनाकऽ अंत्य भेल राजतंत्र फेर लादऽ के प्रयास भऽ रहल आरोप लगौने छलखिन। आइ सखुआ सभा के खादबाड़ी में आयोजित कार्यक्रम के सचिव गुरूङ देश चलाबऽ के चाबी नेपालक राजनीतिक दल सब संग नहि रहलाक कारण सेहो देश संकट में फंसल बतौने छलखिन। ओ कहलनि जे देश एखन बाहरी शक्ति सब चला रहल अछि, पैघ राजनीतिक दल ओकरा सबके इशारा में चलि रहल अछि। गुरूङ बहाल बला प्रधान न्यायाधीश चुनावी सरकार के नेतृत्व करत 10 बरखक जनयुद्ध आ दोसर जन आंदोलन सँ प्राप्त उपलब्धि हराई के आशंका व्यक्त कयने छलखिन। ओ प्रमुख चारि राजनीतिक दल सब प्रधान न्यायाधीश के प्रधानमंत्री बनाकऽ राजतंत्र स्थापना के लेल कसरत कऽ रहल अछि कि जनता के जानकारी करलाक बादो कोनो फर्क नहि पड़त बतौने छलखिन। हृदयघात के बाद अस्पताल में भर्ना कयल गेल पूर्व युवराज पारस शाह के स्वास्थ्य अवस्था बुझा पूर्व राजा ज्ञानेन्द्र थाईलैंड प्रस्थान कयने छलखिन। पत्नी कोमल शाह, नाति आ नतनी सहित ज्ञानेन्द्र थाईलैंड प्रस्थान कयने छलखिन। करीब 1.5 हफ्ता सँ इलाज में रहल पारस के स्वास्थ्य अवस्था सुधार नहि देखलाक बाद स्थिति बुझल लेल ओ सब बैंक गेल पारिवारिक स्रोत जनौलक अछि। युवा संघ नेपालक नवनिर्वाचित अध्यक्ष महेश बस्नेत एकीकृत नेकपा माओवादी न्यायालय में अपन कब्जा करऽ के उद्देश्य संग प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार के प्रस्ताव लौने बतौने छलखिन। न्यायाधीश के नेतृत्व में सरकार गठन करऽ के विषय में अपन असहमति रहल कहैत एकीकृत नेकपा माओवादी दुनू हाथ में लड्डू प्राप्त करऽ के हेठौड़ा महाधिवेशन सँ न्यायाधीश के नेतृत्व में जाय के फैसला कयने आरोप लगौने छलखिन। प्रेस चौताई रूपन्देही आइ बुटवल में कयने पत्रकार सम्मेलन में ओ युवा संघ आ मुकुटधारी सबके राजनीतिक कब्जा करऽ के तोड़ऽ के सपना लागत दावी समेत कयने छलखिन। कोशी राजमार्ग अंतर्गत सुनसरी के ठरी में आइ भोर बस दुर्घटना भेलाक बाद 2 गोटे के मृत्यु भेला अछि। दुर्घटना में 1 दर्जन से बेसी यात्री घायल भेला अछि। धरान से इटहरी दिश आबि रहल को 1 ख 1877 नंबर के मिलन ट्राभल्स बस साइकिल यात्री के झुकाबऽ के क्रम में सड़क के कात में अनियंत्रित भऽ कऽ पड़लाक कारण 2 गोटे के घटनास्थले पर मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। सानो ठिमी कैंपस बागपुर में नेकपा माओवादी के अखिल क्रांतिकारी या एमाले कांग्रेसक विद्यार्थी संगठन बीच झड़प भेल अछि। स्वतंत्र विद्यार्थी यूनियन करैत आयल शहीद सप्ताह तथा खेलकूद कार्यक्रम विषय के लऽ कऽ विद्यार्थी संगठन बीच झड़प भेल छल। काल्हि से शुरू होवला कार्यक्रम के तैयारी भरल समय में आई कांग्रेस संबंध नेपाल विद्यार्थी संघ आ नेकपा एमाले संघ अनेरा सोबियो अवैध नेतृत्व के नेकपा माओवादी के अखिल क्रांतिकारी बीच झड़प भेल छल। झड़प में दुनू देश के विद्यार्थी सब सामान्य घायल भेल बताओल गेल अछि। आब एकटा भारतक प्रसंग। भारतक कोलकाता स्थित शियादल इलाका में अगिलगी भेला सँ 17 गोटे के मृत्यु भेल अछि। कोलकाता शहर के मध्य भाग में एक गोदाम आ कार्यालय में अगिलगी भेला सँ अन्य 4 गोटे गंभीर घायल भेल छैक। व्यस्त बाजार में भेल अगिलगी में पड़ि कऽ 50 टा दुकान जरि कऽ नष्ट भेल अछि। अगिलगी नियंत्रण में लेबऽ लेल 18 टा दमकल के करीब 3 घंटा लागल भारतीय संचार माध्यम सब जनौलक अछि। कार्यालय तथा गोदाम भीतर अन्य व्यक्ति फंसल आशंका में खोजी कार्य भऽ रहल पुलिसक कहब रहल अछि। अगिलगी के कारण ओहि क्षेत्र में भेल क्षति के विषय में अनुसंधान भऽ रहल बुझबा में आयल अछि। आब तापक्रम। एखन सनपुरक तापक्रम 25 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। आगामी चैते गते से शुरू भऽ रहल एसएलसी परीक्षा के लेल जिला शिक्षा कार्यालय धनुषा केंद्र सभक निर्धारण के काज कलक सम्पन्न। 4 सूत्रीय मांग ल शिक्षक सबके रिले अनशन आइ से हो रहल जारी। महोत्तरी के गौशाला से हाथ हथियार से 2 गोटे पड़ल पकड़ाव। रोहतक चंदिकापुर में यौन व्यवसाय फस्टायल। महोत्तरी में एक महिला उपजनक आरोप में मारपीट बेटी के विवाह रोकल। आब भारतक कोलकाता स्थित व्यस्त बाजार में अगिलगी 17 गोटे के मृत्यु। एहिक संग आजुक जानकी समाचार एतहि सम्पन्न होते। समाचार कक्षक संपूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि।